की भऽ सकैए जखन पृथ्वी मात्र 30 सेकेंडके लेल घुमै लए बंद कऽ देतै आओर 30 सेकेंडके बाद फेरसँ अपन नॉर्मल स्पीडमे घूमऽ लागतै। तऽ चलू आब ई वीडियोसँ किछु जानकारी लै छी। पृथ्वी पश्चिमसँ लऽ कऽ पूर्व दिशाके ओर घूमै छै। इक्वेटर पर अर्थात भूमध्य रेखा पर एकर गति 1670 किलोमीटर प्रति घंटा होइ छै। अगर पृथ्वी अचानक घूमै लए बंद कऽ देतै तऽ पृथ्वीके भूमध्य रेखा पर अर्थात इक्वेटर पर रहैवला सबटा चीज 1670 किलोमीटर प्रति घंटाके रफ्तारमे पूर्व दिशाके ओर उड़ऽ लगतै और पृथ्वी घुमनाइ बंद भेलाके बादो एकर एटमॉस्फेयर 1670 किलोमीटर प्रति घंटाके रफ्तारसँ घुमिते रहतै। जेना चलि रहल गाड़ीमे अचानक ब्रेक लगोलासँ पैसेंजर सब अगाड़ी फेका जाइ छै, पृथ्वीके घुमनाइ बंद भेला पर अर्थात एकर गति रुकला पर सेम तहिना महसूस हेतै। पृथ्वीके घुमनाइ बंद भेला पर अपना सब 1670 किलोमीटर प्रति घंटाके रफ्तारसँ हवामे उड़ऽ लगबै, जबकि एतेक स्पीड बहुत खतरनाक होइ छै, बहुत कुछ भऽ सकैए। पृथ्वीके घुमनाइके कारणसँ पृथ्वी समतोला आकारके देखाइ दै छै, मुदा एकर गति रुकलासँ अर्थात घुमनाइ बंद भेला पर ई पूर्ण रूपसँ गोल देखा लगतै, जाहिके कारण जमीनके हरेक भागमे समुद्रके पानि भरि जेतै। उत्तरी आ दक्षिणी ध्रुवमे अर्थात नॉर्थ साउथ पोलमे सेहो पानि भरि जेतै। पृथ्वी पर भयंकर सुनामी, बाढ़ि, तूफान चलि औतै। पृथ्वीके गति बंद भेलासँ हवा जहाजमे उड़ि रहल लोकसब सेहो नहि बचतै, कियाकि ओकरा सबके बहुत शक्तिशाली तूफान हवाके सामना करऽ पड़तै। मात्र 30 सेकेंडमे पृथ्वीके हरेक चीज तहस नहस भऽ जेतै। जब 30 सेकेंडके बाद पृथ्वी फेरसँ नॉर्मल स्पीडमे घूमऽ लागतै तऽ फेरो समुद्रके पानि पहिलेके स्थितिमे चलि औतै। जमीनवला भाग फेरसँ सूखि जेतै। पृथ्वीके सतह पूर्ण रूपसँ तहस नहस भऽ गेल रहतै। गाछ वृक्ष, मानव निर्मित महल, जनजीवन सब हस्त व्यस्त भऽ गेल रहतै। जँ केओ एहि घटनासँ बचियो जेतै तऽ ओकरा पृथ्वी पर पियैवला पानि, शुद्ध खायवला खाना नहि भेटतै। सब समुद्रके दूषित पानिसँ दूषित भऽ गेल रहतै, जाहिसँ ओ पृथ्वी पर फेरसँ नहि जी पौतै। मात्र 30 सेकेंडमे पृथ्वीके एतेक डर लागैवला घटना घटि जेतै। तऽ कहू साथी मित्र सब, हमर ई वीडियो केहन लागल? जँ नीक लागल तऽ अपने सब लाइक, कमेंट और शेयर जरूर कऽ देबै। साथे हमर यूट्यूब चैनल सब्सक्राइब सेहो कऽ देबै और बेल आइकन दबाबै लए नहि बिसरबै। धन्यवाद।